कत्ता गलती है सबटा रुपैआ तोरा बेटा कमा के पठबै है तऽ घर परिवार नीक से तू ना चलेबा ओकरा तऽ जे आनि के देबा से बना के देतौ। मर्दाबा घर चलबै छै कि मौगी घर चलबै तऽ छै ओकरा दहर औता आ कहलियै राशन दिएला तऽ कहै छै पहिले वाला पाइ देबै तऽ ने आँय नेने खाइ छियै आ देबऽ नहि जनै छियै ठीके कहै छै ओते ओते नहि लऽ लै छियै आ दै छियै हैये नहि चलै चलै आँय? की भेल अखन तक चूल्हो नहि जोड़ला बाबू चूल्हा तऽ जोड़ लेबै लेकिन कहलियै सीधा छिटते नहि छी तऽ की करियै गेल छलियै दोकानपर तऽ ओ कहै छै कि राशनवला जे पाइ पहिलका देबै तहने राशन देब नहि तऽ नहि देब हे तोरा पेट छ कि बखारी कनिया पेट छ कि बखारी आँय सरकारी चाउर भेटै छ तकरा बेच बेच कऽ रुपैआ मोट करै छ ओ चाउर नीक नहि लगैया बड़का बड़का घरमे सरकारी कोटा जे भेटै छै ने वएह चाउर खाइ छै बाबू आँय? तऽ ओहो कोटा बेचै छियै तऽ पाइ तऽ हिनी लै छथिन सब किछु तऽ हिनी पाइ हमरा दै छै 20 20 किलो का चाउर बेचैया 20 20 तऽ किलो का पाइ चाउर तऽ हिनी लै बेचैया छथिन ने, सब चीज जोड़ै छथिन हिनी ने हम तऽ खाली पकबै छियै आ 100 खियाबै 200 टाका दऽ देला तऽ बाबूजी एतबे छलैया एतबे भेलै बाप घरसँ अबै छै कोटावला चाउर नहि खेती दोकानसँ तुलसी फूल चाउर आनि दिअ छियै। से हम कहाँ कहै छी तुलसी फूल चाउर आनि देथौ है रुपैआ जे छै से हम मरबै तऽ ऊपर नहि नेने जेबै तोरे सब ला राखै छिअ तोरे सब ला आ ओहिना रुपैआ नहि अबै छै बड़ मुश्किलसँ अबै छै पेट काटि काटि कऽ जमा करऽ पड़ै छै तऽ खर्चा होइ छै ने खाय पाछू कते खर्चा होइ छै आँय? ऐ कते खर्चा होइ वाला छै के नहि देथिन दूध पियै दूध छथिन हिन पियै तऽ छै। दूध कते वाला के कते नहि दूध पियै देथिन छियै ऐ एक पौआ दूध पियै छबा एक पौआ तऽ एक पौआ सुबह एक पौआ शाम पियै छथिन आधा किलो भेलै आँय 700 के महीना तऽ वएह जाइ छै हम सबटा बुझै छियै तोरा सबटा हम की करै छियै बुझि गेला ने देखै छियै किछु दिनसँ कि तोहर दिमाग आब चढ़ल जा रहल छ रुपैआ देथुन रुपैआ देथुन दोकानवला कहै छै फल्लाँ कहै छै पता नहि कोन कुलक्षणी घरमे आबि गेल हमरा पिछले महीनामे ने आनने छलियै राशन आनने छलियै कि नहि न तऽ पिछले महीना के खैलहु छथिन नहीं पिछले महीना से अखन तक ले खैलखिन कहाँ की मोन में छ कनिया तोरा की मन में किछो नहीं छी आँय, घर के की- अगर की मन में छ घर के बोझ उठेने आँय? छथिन ना तऽ हिनका भार उठाबऽ पड़तै कियाकि खर्चा अनेको रंग के परिवार में होइ छै तऽ हिनके से मंगबै कि केकरा से मंगबै हमरा कोनो जोरे छितल दै छी दै छथिन हिन चाहे हिनकर बेटा आ बेटा जे पठबै छ से से हमरा पठबै छी आँय? कोनो बेटा जे पठबै छ हमरा से पठबै छै। चोरौका हाँ? चोरौका से की करै छ चोरौका पठबै छी हिनका श्राद्ध ला रखै छी कहने छलियै छौड़ा के आ कि जाइ छै तऽ अपन बहू के लऽ कऽ जो वएह आब होबे करतै से अबै छै एहि बेर श्राद्धुआ तऽ कहबै या तऽ हमरा लेके चल आ नहि तऽ नैहरा धऽ के दे तकरा बाद देखै छियै कते लोकके कीड़ा फड़ै छै या पिलुआ सोहरै छै एकटा काज करत हँ हमरा एखनो एते शक्ति अछि जे हम अपने हाथ पैर झड़का कऽ खा लेब हँ तऽ खा लिअ बुझल खाइए ने लिअ हँ तू जे छै बोरिया बिस्तर लऽ आ चलि जा बेटा अखन किया एतऽ चलि ने जाउ? तऽ चलि अबिह अखन किया चलि जाउ हमर साय एतऽ नहि एतऽ लोक कहत साँय उधरि गेलै एहिठाम भागि नहि गेलै अछि। हँ नहि कहै घर के सोधि कऽ खा मालिको बने के शौख यऽ गेल। मालिको घर के बने। सोधि कऽ खा गेल घर के ए एकटा जनानी एहन होइ छै ने जे अंगनामे कदम दै छै ने हँ तऽ तरक्की होइ छै आ हँ। एकटा एहन होइ छै जे आबिते आओर बिलौनी लागि जाइ छै हँ बिलौनी तऽ लागिए गेल छै चूल्ही में दूभी जमि गेल छै नहि देखै छथिन जमबे करतऽ एहना जे लक्षण रहतऽ जमबे करतै भरि दिन में चार बेर ठूस तो जोरे चितेला है, कहै मालिको है, है, तोहर ठोसै छै तोहर है लाठिए हुड़ैत देबऽ मुँहमे हिनकर हुड़ै छियै बेटा जनमेने छियै तऽ बेटाके कमायल पर जे छै ने तखन छहर महर करै छियै तऽ पिछुआरा कैला फटै छै लोकके जोरेमे ठूसऽमे नहि पिछुआरा फटै छै आ जोरमे पिछुआरा फाटऽ लगै छै पता नहि ककरो दऽ दै छै कि नैहर पठा दै छै आँय? अपन पेटके पूछौ ने जे की हाल छै 1 किलोके तेल अनै छी हँ 15हो दिन नहि बीतैया एको सप्ताह नहि होइ छै आ खतम भऽ जाइ छै चाउर आनू चीनी आनू चायपत्ती आनू मालिक मटरी बने बान्हि बान्हि के कऽ मटरी बान्हि बान्हि कऽ भेजै छ नहि हो ना मोटरी बान्ह बान्ह के बरेडी में टंगने जाइ छियै। एकादशा के दिन जे भोज होतै हिनकर तै में, द्वादशा के होतै तै में, पगड़ी होतै श्राद्ध जइया तै में जमा कऽ कऽ राख। हाँ हाँ। माय लटकल छ, हिनके श्राद्ध। माय लटकल छ। हिनके श्राद्ध ला आ तकिया में जे चोरा चोरा हमरा सैं के पैसा रखने छथिन से हमरे भोग होतै। नहीं सात जतै। घर दुश्मनो नहीं के तोरा जतै जकाँ चीरा पुतोह पर। नहि दे चीरा पर नहीं भगवान के। जतै। माछी माछी के पछुआरा से घी जे निकालै छथिन उ भोग नहीं हुआ वाला। आ छौड़ो से बात करै छियै हम, कंजूस है। छौड़ो से बात करै छोड़ा छियै। तऽ एक टप टप हाँ। उखाड़ ले नहीं कहै छी। उखाड़तै तऽ तेहन ने खैया छौड़ा आबै छै बैग एकदम से शांत भऽ जाइया। हाँ। तऽ नहि दै छै पका पका दै पत्नी छियै। चुनबल भगवान तऽ जाइ छियै आब दही देतै कि की करतै नहि करतै। जा अभी जरने सरियाबै छियै पैसा तू हैं? अरे अबेर कैला भऽ गेलै, चूल्हियो नहि निपलियै हन। आब किछो नहि होतै। किया की भेलै से? आइ ने देखियौ एना किया बोलै छियै? लोक सुति उठि कऽ लोक देखै छै अंगना घर बाहरैया चूल्ही देखै कोना छी नीपै देखै छी पोतैया। भाई के बजाबै छियै नैहरा चलि जेबै। कैला नैहरा किया जाब, अपना घरमे कैला नहि रहब? किया नहि हैं? जायब? मान के चलथुन दीदी, कोनो मनसा कमाइ छै तऽ घर में सुख शांति ला ना। हाँ आँय? हाँ। हमर घर वाला दूर देश है, पाई पठबै छी सरदुआ के अकाउंट में, बुढ़बा के। ओ काका के अकाउंट में हाँ भेजै छै। तऽ सब किछु जोड़ चीत के तो हमरा दै छै तब ने तोरा हम खाय ला दै छियौ। हाँ। आँय? भात दाल पर तरुआ होही के चाही, एक छो दही होही के चाही। अच्छा। ओहि सबमे कमी नहीं होवे के चाही। ओ। आँय? ओकरा बाद भर दिन में 4 बेर 5 बेर चाय चाही, चाय के साथ बिस्कुट चाही, मतलब सब कुछ गहगील करके ओकरा देथुन। हाँ। लेकिन पाई नहीं लागे के चाही। तेनो कहीं भेलै जा तऽ पाइ नहि लगतै तऽ सामान केना आँय? औतै? आ राशन वाला हमरा टोक आँय? देलकै, या कहलियै कि बाबू पैसा देथुन ने, आब ओकरा पाई पठबै छी तऽ हम कतऽ से पाई देब? अहाँ केना की? पाइ देबै? कहली बा अथी पाई देथुन ने तऽ हमरा एक तेहन तेहन खिजान खिजान के बात कहै छलियै जे की कहियै। देखियौ आँय? तऽ एना केना तब हमहूँ की हेतै? केलियै, 2-4 गो बात हमहूँ कहि देलियै कि गार्जियन छथिन तही ने जोड़थिन। वएह ने। हमरा की कहै छै नहिरा मोटरी बनै छै। देखियौ आँय? नहिरा लोक कैला गुस्सा तामस में कहलियै कि हिनका सुख श्राद्ध ला जमा करै छी, की करियै? मुँह में औरी धऽ धऽ के बुढ़बा हमरा से लड़ाइ अरे एगो करै छी। ससुर होइ छै एहन जे बेटी समान लोकके मानै छै से पहिले कहू। आ हिनका ई केलासँ कोन फायदा मिलै छै? जब बेटा पैसा पठाबै छनि तऽ सब कुछ जोड़ चित कऽ देथिन तखन ने अहाँ घरमे सब कुछ करबै। हमरा कहै छै आँय? चरौका मनी ऑर्डर अबै छै, हमरा केकरा खाता पर अतै, केने केम्हर से अतै? अहाँ तऽ कतौ जेबो नहि करै छियै, कतौ जेबो नहि करै छियै तऽ कतऽ सँ औतै? सब पाइ बुढ़बे के अकाउंट में अबै छै। देखियौ। आ तहिया तहिया के रखने जाइ छै, खर्चा मंगै छियै तऽ 4-4 हाथ कूदै छै, हमरे पर लांछन लगबै छै कि नैहरा पठबै छै पाइ की। देखियौ तऽ बुढ़बा पहिले तऽ नहि एना करै छलै, बुढ़बा कान तान फूकि देलकै, कथी कऽ देलकै जेना कूदै छै की से जाने। कहू पहिले। नहि तऽ ताहि खातिर ने अथी करै छी, करै छै बुढ़बा करऽ दियौ। अहाँ चूल्ही कोला नीपू, अंगना घर अथी करू, आ नैहरा किया जायब से पहिले कहू ने। किया नीपू? आँय? आब दालि भात तरुआ के औकात तऽ छिते नहि छै जे हम बनबै, आ खिचड़ी बुढ़बा खेबे नहि करतै। तऽ जएह घरमे रहतै सएह ने बना कऽ देबै, अहाँ तऽ नहि जेबै लबै लए बाहर कि ने, से कहू पहिले। छोड़ि आँय? दै छी, आ हुनका बनेबे ई नहि नहि चाही जे ई एना जे करै छथिन से ई ठीक काम नहि करै छथिन। पुतोहु होइ छै लोकके बेटी समान से पहिले कहू, आ तखन जे ई एना दिन राति लाठी लड़ाइ उड़ पेटैत करथिन रहैया, तऽ लाठी हेतै? उड़ पेटैत आँय? रहैया। हमरा कहै छै खा खा के चौकस भेल छै, हमही खा जाइ छी सब। अहाँ केना खा जाइ छी? आ देखियौ, आ जब वएह लाठी छीन कऽ एक हुरपेट देबै तब कतऽ इज्जत जेतै? पहिने नहि जवाब पहिले दै छलियै कहू। दीदी, आँय? लेकिन आब हम तामस से हम जवाब दै छी बुढ़बा के। एक आध गो 10 गो बजलक तऽ एकटा हम दैये दै छी। सुनू, अहाँ खानदानके बेटी छी, बुझलियै? अहाँ की कहै छै मुँह दाबे कऽ रहू, की करबै? आ ओ ओहने भऽ गेलखिन तऽ कतऽ? आ एक कहलियै लाठी लऽ कऽ हुरपेट, एक लाठी धऽ देबै तऽ गाँव घरमे लोक की कहतै जे घंटी काका के की कहै छै अथी जे छै से मारै छै आँय पुतोहु। आ देखियौ हम एलियै दही लए, अहाँ तऽ दही पौरै छलियै ने, तऽ दुखनामा कहलियै हम ओहीमे रहि अखन तऽ गेलियै, जोड़ने बुझलियै? देलियै, साँझमे लेके अबै। साँझमे? अच्छा तऽ आनब नहि नहि आयब, बुझलियै? हमरो बौआ कनैत हेतै। हमरा गर्मी देखबैया। ए काका सुन सुन सुन, तोरे घर हम जाइ छलियै, रास्ता में तू भेंट भऽ गेला। की कुछ लेबाक छ? लै के कुछ नहि छलै, कुछ कहै के छलै तोरा। तू जे दिन राति पुतोहु के मारै छह, पीटै छह, गारि दै छह, बात दै छह, से किया करै छह? तोहर बहु नहि ने हो, तोहर पुतोहु है ना। हे तऽ हमर पुतोहु छै, तोरो बहु नहि ने छौ, तोरो बहु नहि ने छौ। हमर बहु किया रहत? है आँय? आ हे कहि दै छियौ, हमरा परिवारमे किछु होइ छै तऽ तोरा सबके जे छै ने इंटरफेयर करऽके कोनो जरूरत। अरे इंटरफेयर नहि करै छियै, समझाबे बुझाबै छियै। कथी समझेबै? आँय? कथी ई बेटा समझेबै? ओतऽ से कमा कमा के रुपैआ भेजै है, तू घर चलबे ला कहियो नून नहि तऽ तेल नहि, अथी सब्जी नहि तऽ तरकारी नहि, तऽ अथी करैत रहै छथि, हे, घरमे दिक्कत दैत कने रहै। हमरा आ घर तब के ओकरा मारे खर्ची पीटै छै। हमरा घर के खर्ची एक महीना चला के देखी ना, घर के चला के खर्ची देखी ना। चला के देखी। हमसब घर के नहि खर्ची चलाबै छियै, खर्ची नहि चलाबै। हमसब बिना परिवार के लोक छियै कि हमसब नहि कमाइ खटाइ छियै? रे तू बात नहि बुझै छी बौआ। कथी है बात? खोलि के तू कहबा तब ने हम बुझबै की बात है। हमरा एकटा कह, दू प्राणी कते खेतै? कते दू आदमी कते देतै आँय महीने महीने राशन वलाके जे होइ छै 2000 4000 5000 दियौ आखिर राशन जाइ छै कतऽ आँय तेल जाइ छै कतऽ चीनी जाइ छै कतऽ चायपत्ती जाइ छै कतऽ तू की करे नहिरा आँय? साइड दै है आ बेटा जे रुपैआ चोरा कऽ भेजै छै हाँ। से मौगिए लग भेजै छै आँय मौगी लग रुपैआ भेज हाँ। हमरा तऽ पता चले कि तोरा सबटा रुपैआ दै हमरा भेजै छै मौगी के किया देते चोरा के मौगी के चोरा के देते तऽ मौगी ओनाहिते रहितै बदमाशी ओकर छै मन के बदमाशी छै बौआ देखा उ कन्या मनिया है ओकर की बदमाशी रहते उ जे है कना पर जे करे है ओकर जे मर्जी है लेकिन तू जे कर रहल छा सारा सारी गलती कर रहल छा अरे अखन तक किछु नहि केलियै हम तऽ कथी करबै तऽ आब कथी हाँ। करबा तू ओकरा अखन तक हम पुतोहु जानि कऽ हाथ नहि उठेलियै हाँ। आब तऽ जाबे नीक जकाँ कुटबै नहि ने ओ। हँ जाबे नीक जकाँ नहि कुटबै तऽ कुटबह तऽ तू कुटह हाँ। ई गांव में पूरा सबके हल्ला भऽ गेल है पूरा गांव गांव पता चलि गेल है कि बुढ़वा पुतोह के दिनत मारे है पीटे है कान कान के सब बात कहै है लोक सबके कहने घुरे है तऽ बेटा के हम तोरा अच्छा। फोन करै छियै आ कहै छियै बेटा के परदेश से आबे तऽ तोरो बढ़िया से कुटता तऽ एकर ओ मत तऽ ओहने बुझा पुतोह है जे गैर बात सुन के मारि खा के रहि जाइए अगर हरजाई पुतोह रहते तोरा सीना पर चढ़ि के हड्डी तोड़ि देते हे दोसर बे बियाह कऽ देबै बेटा के। दोसर बियाह नीक कऽ देबै। पुतोहु अनबै जे एकटा- घर चला एकरो से खराब निकल गेला तब की करबा ई तऽ खराब शुद्धा किया है निकलतै? गौ है आँय? आ हरजाई निकल गेला तब की करता दांत तोड़ देता आगे के दाँत तोड़ि दै छै बड़ा आबैया हमरा हम समझा बुझा दै छियै जे आइके बाद तू मारिहा पिटिहा नहि बुझलह केकरो बेटी पुतोह भेलै जेहन अपन बेटी तहिना दोसरो के बेटी बियाह कऽ के लायल छै ने अपन उड़ैर के थोड़ी आयल है अनकर बेटी तऽ एकर मतलब की माथ पर चढ़ि कऽ नाचतै माथ पर माथ पर चढ़ि कऽ माथ पर क्या नाचतै तोरा गैर बात दे है गैर बात नहि दैया गैर बात दै है गैर बात बड़ा आबैया पंचायती करै लए जान हाँ। तोरा समझा दै छै तऽ बड़ा ए जोना जोना हमरा कथी समझेबे जतऽ देखियौ लोक हमरा की कहत कहै छै हमरे देखियौ, टा हैया खाली भेटल काका अरे कतऽ बड़बड़ा जा छथि हमर सुनत ने हल्ला करै छियनि तऽ सुनबो नहि करै छथिन से पहिले कहू तऽ अपने दुनियामे रहै छथिन आ कथी कहै छ कह गोर लगै छियनि एते खुश किया रह। खिसियाल छथि से पहिले कहू तमसायल नहि रहब तमसायल नहि रहब हैं कैले तमसायल रहथिन एकटा हरा शंखनी हमरा अंगना मे आबि गेलै पुतोहु के हरा शंखनी लोक कहै छै हिनके घरे गेल छलियै बुझलखिन हरा शंखनी कहै छियै पुतोहु होइ छै लोकके बेटी समान से पहिले कहत आ पुतोहुके हरा शंखनी कहथिन आइ जे शरीर गिरतन तऽ वएह पुतोहु ने देखतन काका से पहिले कहत, दोसर देखतन हे केना बजै रुपैआ छथिन? हेबाक चाही देखऽ के लेल रुपैआ संग मे रहतै ने कतबो कोई देख रुपैआ रहतन ने तऽ केओ नहि देखतन रुपैआ राखि लेतन आ गुहे पर छोड़ि देतन बुझलखिन एनाहिते गुहाका तऽ होइत रहती से नहि ई नहि सोचै छथिन से कहत पहिले उएह पुतोहु काम देतन बेटा जे पाइ पठबै छनि घरमे तऽ हिनके हाथके दै छनि सब चीज जोड़ चित कऽ आनि कऽ दथुन ओ घरमे करतै ई खइयै है कते भेजै छै बेटा कते भेजै छै है बेटा हमर कहै छथिन 5000 कते कमाइया है 5000 टाका भेजैया महीना में तऽ हिनका 5000 रुपैआ भेजै छनि हँ कोनो हिनका पुतोहुके तऽ नहि मनी ऑर्डर कऽ कऽ भेज दै छै से पहिले कहू हँ हमरा पुतोह के तो नहि चिन्हलह कनिया एखन देखथुन बुझला केना ना बजै है, बहुते ए काज मोन के छै। बड्ड गहींर छै देखियौ राशन पानी सबटा नैहर भेजै छै आँय नैहर कका भेज कऽ की करतै ओकरा नैहरामे नहि उपाय छै से पहिले कहत ने उपाय नैहरामे तऽ छै। सुनै छियै जे धनिके मनिके छै आँय? ए आ तब ही नैहरा कथी धनिक लए के भेजतै? देखावा के नहि छै धनिक छै अरे जकरा दुख तकलीफ होइ छै उ ने नैहरा के भेज दै छै से पहिले कहत खा आ खा जकरा के दुख मोटा के तकलीफ नहि सिलौट हेतै से भऽ कैला गेलै भेजतै आँय देखथुन हिनकर सोचे गलत छनि बुझलखिन नहि भेजैत होतै एहनो कतौ भेलै अपना घरसँ उठा कऽ अपन घर लोक लगेतै कि ओ। नैहरा के घर लगेतै काका हमसब भेज दै छियै यानी हमर सोच गलत छै देखियौ आँय? केना बजै छथिन नहि नहि तो मौगी आँय? छा तो ओकर पक्ष लेबा देखथुन मौगी के पक्ष नहि लगै छै हाँ। हुनका नीक बात कहै छियनि बुझलखिन बुझि गेलियै तोरो कान भरि देलका देखियौ, तो तोरो कान हमरा भरल कान अरे की जाना भरि हमरा जे देतै, मन हेतै से पहिले करबै कहू, जा जे मन होतै तऽ जे दिन जाइ छै कहै बुढ़वा के तऽ कहिए देल रहियै जाइ छै ओकरो पुतोह के कहै लए कहलहुँ कि दिन राति जे झगड़ा होइत रहै है आ गारि बात दै है जे अहाँके घरवला पैसा कमा के पठबै है अहाँके बाप रे बाप कहियो हमरा देखली अंगना से बहरा जाइत से तऽ कहियो नहि देखली बुढ़वा भेटल रहै रास्ता हमरा मे ने बैठो कहै छी एकटा- सबटा बात हमरा ने एकटा ओही तामस से घर में फटक लगा देली बुढ़वा भेटल रहै रास्ता मे हमरा कहलक कि बौआ रे हमरा कनिके मनके पैसा पठबै है आ सबटा रुपया कान हमरा पुतहुआ के दै है हे जे हमरा इतने भगवान के पैसा जनियहु तू बुढ़वा सब दिन से मालिक छै घर के बौआ ओकरे खाता पर पाई अबै छै आ हमरा एकटा रुपया टिकुली सिंदूर ला नहीं दै छै हमरा कहै कि 5000 के महीना दै है आ तब राशन पानी महीने महीने बौआ 3000 सुनू, 4000 के खाइ बौआ है सुनू। दू प्राणी हम कते खायब से ओकर कही बेटा 5000 के दौ चाहे 500 के दौ अहाँ भार उठेने छी घर चलाबऽ के तऽ अहाँके तऽ 500 में चलैयो चाहे 5000 में चलाबऽ हाँ, पड़त ना अहाँके, हमरा आँय? ओकर जिम्मेवारी। आँय? अहाँ अहाँके पाइ पठबै, अहाँ हमरा 1 रुपया नहि दै छियै तऽ कोनो दिक्कत नहि छै। घरके खर्चा उठेने छी ने उ। राशन वाला हमरा कहै छै तऽ हम अहाँके नहि कहब? किया नहि कहबै? नहि तऽ तरकारी वाला के तू खाता खोलै छै, तरकारी ले अबै छियै हम ओतऽसँ उठा के। तरकारी वाला जाइ छै उठे, 300 रुपया भऽ गेल छै, उ पाइ मांगै छै। तोरा नहि कहब, केकरा कहबै? केकरा कहतै? आँ? गार्जियन उहे तऽ ओकरा ने कहतै। हमरा की कहै छै, कते तू खाइ छही जे एते एते बिल बनै छै? आ सबटा पुतोह गलती केना बुझियौ ससुर कहतै? सबटा गलती अहाँके घरो वाला के है। रुपैया जे कमा के अहाँके हाथ में दी तऽ अहाँ तऽ घर चलेतियै ने। वएह बात है, हम जे घर चलेती आ तब दिक्कत होती तोरा खाए पिए में, सर्फ साबुन में, तब तू हमरा कहते। उहे ना, बुढ़बा एक नंबर के कंजूस है, मक्खी चूस है सब दिन से, ये अठन्नी चौवन्नी गिने से वाला है। हमरा पर हुमच हुमच के रहैया, हमरा मारे ला दौड़ैत रहैया बुढ़बा। नहीं तऽ मारे ला दूध दौड़े। चाही, होरली चाही, चमन परास चाही, मुड़ी खा खा देखियौ तऽ अहाँ छियै जे बर्दाश्त केने छै, मारै है तऽ दोसर पुतौह नहि बर्दाश्त करती के। हम अरे गलत भऽ गेलै, बुढ़बा। भऽ गेलौ कान चढ़ायल। कान चढ़ल कथी? आँय? समझाबे ला लिया। समझाबै ला? हम समझाइए देने आँय? या तोरा पुतहुओ के समझाबे ला ए, लिया। हम गलत समझावा के कतऽ से चलू छियै? तू हमरा फोन करिते, बजबिते, संगे अबिते। हम तोरा समझेने छलियै ना, एकरो हम समझाबे लिए। देखा, ककरो घर बसाबी, घर उजारे के काम नहि करी। गाँव घर समाज में हम लोग नहि कथी ला उजारै रहै? छियै। हाँ। घर के हमरा ई उजारि रहल छै, ई कुलक्षणी ई। बौआ, हमर कत्ता गलती छै तऽ अहाँके चप्पल रहत, हमर माथ रहत, कहू। एकर कत्ता गलती है? सबटा रुपैआ तोरा बेटा कमा के पठबै है तऽ घर परिवार नीक से तू ना चलेबा? ओकरा तऽ जे आनि के देबा हे, से बना के देतौ। मर्दाबा घर चलबै छै कि मौगी घर चलबै तऽ छै? ओकरा दह रुपैआ, तू एकरा हाथ के, एकरा रुपैआ दह हाथ के, अपन बाजार हाथ हाँ। करते जे नून तेल साग सब्जी सब जोड़ते। अच्छा, मर्दाबा यानी घर हमरे- के गार्जियन ही हेतै या एकरा अंदर में अरे हम रहब? गार्जियन तू ही रही है, ये अपन घर के काज कर और करते। के तोरा काज? तोरा 1000 2000 500 के जरूरी पड़तै तू लऽ लिहा। हाथ बान्हि कऽ काज नहि करतै हैं? तऽ ओहो में तऽ तोरा दिक्कत हो जा। आँय, ओहो में हमरा तऽ तोरा कथी दिक्कत दिक्कत होय। है? कथी राशन वाला दिक्कत है? तगादी करे, तरकारी वाला तगादी करे, तऽ ओहो में तू तोरा परेशानी होय है ना। जोड़ियो के नहि देतै, हम जोड़बै हाँ। तऽ की दनी हमरा अंदर में चलि अतै। सुनै छी ने बोली? आब की करबा? नहि, हम जोड़ि कऽ दै छियै दोसर के। अरे कक्का, सुना हम ना। बुढ़ारी में दोसर मौगी राखि दै छियै ना। सुना ना, की करबा से तू कह, नहीं कि तोरा बेटा के फोन कऽ के हम कहिया ई सब बात बजैया यहाँ ये पर। बौआ, सबसे नीक मनसा के बजा के के फाइनल हो के चाहे, हम आखिर- पगला जाए। आ कि 10 गो समाज के बैठा के पंचायती करवा दिया हम ई बात पगला के। जाए। ऐ, कथी समाज के बैठेबी? तऽ सेहे बुझ। ऐ, दूटा में एकेटा होतै या छौड़ा के फोन करबै एते तऽ कुटी कुटी काटि देतै। एकरा केला मारते? तोरा कहता, जब पैसा पठबै तऽ तोरा किया साग सब्जी में दिक्कत होइए, तेल नून में किया दिक्कत होइए, तोरा दुनू ना बात टाइम कहता। दूध चाही, खाना में दही चाही, लेकिन पाई नहीं खर्चा हुआ के चाही। जल्दी कहा की करबा नहीं करबा, तऽ जाइ छी हम 10 आदमी के कहि देबै आ तऽ पंचायती रखबै, दुनू के दूध के दूध आ पानी के पानी कऽ देतै। या तऽ गार्जियन तू रह तऽ नीक से सब कुछ दहा जोड़ चित के अपन हाँ। ई घर चलेतै। आ नहि तऽ आ हमरा नहि रहत। एकरा गार्जियन बना दह। आ तब तोरा कोनो खाली दिक्कत खाइ से होतनि तऽ दू गाँवमे कर दाना खाय वाला खाइ से मतलब रखी है। खाय खाय ला मरि जायब, एकरा गार्जियन बना देबै तऽ लै छी रिक्स? बिना तू खैले लै दे छी? छी। हाँ, लेबै किया नहि, पूरा गाँव समाज के रिक्स ये लेतै। बौआ, बिना खैले दे छी। चल तऽ भऽ गेलौ ना? हाँ। हैं? जते रुपया तोरा बेटा पठेता तू एकरा हाथ के दीहा। हमरा कथी ला दे? तू दू कर भोजन खाली मुंह में जाय हम के तू बेटा सोचा। के फोन करबै, कहबै मौगिए के पठाबी। हाँ, बस भऽ हाँ, गेलै। मौगिए आ के तब कोनो पठाबी, दिक्कत घर होतै चलेतै। हिनका तऽ समाज के कहिया थी। हाँ, हम सब छी ना, समाज है का इहे ला तू सब लड़ाई झगड़ा करे।